कखनी के कहने छली कहाँ एली अखनी तक या आब चलि एतै ने कहै छलियै एबै। एते बेर भऽ गेलै औते कि नहि औते आ नहि एतै कहलकै आबै छी तऽ फोन केने छलै अखन भाई ए ओनर कता आओ आओ। नमस्कार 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 आओ। ये है हाँ हाँ या आयो अपन हम तो खाली वही टोल पर है नहीं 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 बैठू बैठू आ, आ, बैठू, बैठ बैठ भाई बैठ अपनाओ से बैठू हाँ चलिए यौ काल्हे खनी कहलकै बुझलियै उ काका उ काका के की भेलै कि गेल छलियै हर जोते ओकरा लागि गेलियै फार ए फार लागल है हाँ उ बुढ़वा के कहलकै बुआ हमरा छोड़ दे तू अपना आता पता उहे देलक ए ठीक वही है हाँ आब ओहन अथी में केना ओकरा लके अइयै हाँ हाँ तऽ छोड़ि देली ओकरा तऽ एना करू ने हमरा आता पता देलक हमरा बुझाइ सही इहे है ये ने है हेबे करियो तब सहिए जगह चलि एलियै। गेल छली ने हम एना कयल जाओ आ बड़ी धरफड़ में छियै की ओते ताम झाम करब अपने लड़की के देखलहुँ यो धरफड़ में कथी रहब बड़ जरूरी है की ओहि दुआरे यो सब बड़का जरूरी है एहिमे ना ई तऽ जरूरी है आ हम सोचलिए कि इहो काम कर लेती आ दोसर बाजारो के काम कर लेती आ सब काम होते रहते शुभ इहे काम है लाओ ना लड़की के बजाओ ठीक है हम बोल लेने होते आयो भाई के परीक्षा है तो कहली चल ना दुनू भाई उमर कल एकरा से बढ़ के तीन भाई भेली हम की हाँ, हाँ। हम भेली सबसे जेठ हाँ। आ जेकर विवाह के बात कर छी माझी ला ई छोट है अच्छा अच्छा अबै अबै ला आ, बैठू आ, इहे इहे लड़की हाँ हाँ है ये है आ, बउआ नाम कथी हो हमर नाम अस्मिता है स्मिता आ कै क्लास में पढ़ल छ नहीं छियै पढ़ल आय। नहीं छ पढ़ल कथी कहलकै पढ़ि लिख कऽ तऽ बोलू खाने बनबऽ पड़तै ताहि दुआरे कहलियै दू नहीं पढ़ आ बाप के नाम कथी ह हमर बाप के नाम रामशंकर रामशंकर आ बड़ सुंदर नाम ह आ कहलिए हाँ बाबू जिंदे ह हाँ आ, बाबू जिंदे है ना अहाँ के भेलिए हम भाई भेलिए आ, आरो कुछो पूछऽ के पुछियो ना आ नहीं कहलिए भाई बहन के मुंह एके रंग के है अब नीक है पढ़ल छौ बौआ तू छियै कनि मनि पढ़ल हम आ, कनि मनि केते दू तीन क्लास जेतै आ, बुझाइ छौ मुँह कान से दू तीन क्लास से बेसी पढ़ियो न सकै छ आ बाती पढ़ि लिख के करबा कथी वएह करबै कथी ओहि हाँ। दुआरे तऽ ठीके है बौआ जाउ अहाँ भेलै है की तकै छी निहारि के केना बुझाइए लड़की हमरा पसंद है पसंद है ने पूरे पसंद है आब अपने की की देबै से कहू हमरा लड़की पसंद है तऽ कहबै कथी लेबै तब यो हमर लड़का पढ़ैया लड़का एकदम हीरो है हाँ। तो हम 7,000 रुपया लेब जा 7 लाख रुपया 7 लाख 7 लाख हाँ। 3.5 बीघा खेतो है ए, लड़का के अकेले होना 7 बीघा खेत है तऽ ओकरा मूड़ी पर 3.5 बीघा पड़ै छै तऽ 7 लाख रुपया लेब आ एगो बड़का मोटरसाइकिल लेब आ जे सोना बड़का मोटरसाइकिल कोन आय कोन कोन हाँ ए बड़का ना रही एना के के छोरा सब रहे चला हमर भाई के बड़ पसंद है वएह लेबा वह लेब आ जे सोना चानी जे है से तऽ होबे करे अपना खुशी से देबै आ हमरा लड़की पूरे पसंद है लड़का कते पढ़ैया लड़का इंजीनियरिंग करिए यौ तऽ अपने तऽ लड़का के भैया नहि भेलियै हाँ तऽ अपने के तऽ लड़की पसंद है एकदम आ कहै छी अपने इंजीनियर है लड़का हाँ। तऽ ओकरो जे देखा सुना देतै लड़की तऽ बाद में ठीक रहतै आ यौ यौ अहाँ ओहन बात किया बजै छी जे हम कहि देबै ने हमर भाई वही में राजी है लड़का के देखावे के अधिकार हमरा सबके खानदान में नहीं है हो भैया हम मेजला भैया तऽ गोर है ई लड़की तऽ कारी है बियाह नहीं करत छोड़ दे सार देखबे तो एके झापड़ जे मारबो ना गोर है या कारी है कथी बजै है आ नहीं नहीं धिया पुता है ओने सर सलाह दै छै एना कहि जाओ हमरा सबके अपने दोसरे काम है अब हमरा लड़की पसंद है हाँ। आ ई जे दान दहेज वाला बात बोले से अपने की कहै छी कहू इंजीनियर लड़का के 7 लाख आ गाड़ी कोन भारी बात है कोनो भारी बात। अपन लड़की तो ओहनो दबे है के केना आँय, ओ कहे गोर है ई कारी है के हाँ, सही। तऽ ओके कऽ दै छी हाँ कर दे। आँय? सुनू ना हाँ हमरा आरके मंजूर है मंजूर है हाँ हाँ तऽ एना करू अपने आधा पैसा हाँ। हम अपने के फोन कर देब तब किछु पैसा बराती के खर्च अपने पुंगा देबै। हाँ, आ कपड़ो किने जाय पड़तै। हाँ। ने? हाँ, ये सब किना जाते कि पैसा देबै तब ना, हम अपना घर से थोड़बे तोर पैसा फेंकब। नहीं नहीं नहीं, तऽ पैसा देबे करबै। होतै तऽ होतै। अहाँ काल्हि लेबै तऽ काल्हि आउ। एना करू ने, परसू के बाजार में आउ ने, बुरनी बाजार में। ठीक वही है। कपड़ा के दुकान में किन लेब। तऽ ठीक है, बात विचार तऽ भए गेलै। पूरे भऽ गेलै। तऽ चलू नाश्ता कर। ए भेलै, हमरा दोसरो काम यो। है तब रिश्ता पक्का भेलै तऽ ओहने केना चलि जायब? जो जब रिश्ता पक्का भऽ गेल तऽ खाय पिए के तऽ घरे भऽ गेलियै, अब सब दिन अभी खबै। ओ तऽ बात के बात है, मुँहो उठा लेती आ तऽ भेलै बढ़िआँ। भेलै, ये काल्हि खनी कपड़ा जे किनब तऽ वही चलती मर मिठाई के भोज। रहतै। चल जाय दिअ। ठीक है, ठीक है, लिअ तऽ। भौजी। चल बुआ। गोर लगै छी। आदि के रवा गोर हाथ धो, गोर हाथ धो। भैया कतऽ है? भैया घरे में है। लाओ बेसब लाओ। आ कते देर लगा देलियै? कहाँ लगलै ज्यादा देर? भैया फोन केलकै, फोन तैयारी भेलियै, तैयारी भऽ कऽ तुरंत चलि देलियै। कहाँ गेलियै? हाँ। के रहल बजी दिए? आय रे बौआ। भैया। ए खुशी रह, या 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 भाई, हमारे हमारे देख बड़ी केना छलहुँ फोन केने? अरे भाई, खुशी के बात हो, भौजाई से पूछी कते परे साल भौजाई कहे एते टोला मोहल्ला में सब कोई के बियाह होइ छै, हमर देउर के न बियाह होइए, देउर के न बियाह होइए। आ तो हम तो एहि लागी न रहली तोहर बियाह करीत कि बियाह जे कऽ देबी तऽ पढ़ाई एकर चौपट भऽ जेतै, तऽ ओहि दुआरे हम छली रुकल। एहि बेर बियाह तोहर फिक्स कऽ देलियौ। कथी बजै छ भैया तू? हम बियाह तियाह के नहीं करबो। ये बड़ नीक लड़की है, दानो अरे दहेज लड़की कम जे देलक। देखबे ना, हाँ, देखी। उहे ना, लड़कियों ने सुंदर है, दानो दहेज देलक आ यही पसंद के गाड़ियों देलक। सब चीज देलको है, दानो दहेज मिला जुला के ठीके देलको है। हाँ। बुझली, आ एगो बड़का गाड़ी दे दो। आ सबसे नीक बात ई कि लड़की हमरा बड़ पसंद हो रे, एते नीमन लड़की है जे की कहियो, लड़की के मुंह तोहर मुंह दुनू भाई बहन जकाँ लगबे। है भाई बहन जकाँ लगते तऽ बियाह केना होतै? ए, तेरी के तऽ बियाह मतलब कहली हम। कहियो ना जोड़ी सुंदर। हाँ, बड़ नीक हो भाई, बड़ नीक हो, तो हम सब चीज कऽ लेली, बुझलियै? ये बौआ ने ढुक बियाह कर लू, हम तऽ इहे एकदम कहब। आरो एकरा अहाँ कपड़ा लत्ता अथी कऽ के अथी करियौ। ये कपड़ा लत्ता खोलू। अब जाइ छियै भौजीके कहै लए, भैयाके तऽ नहिए कहि सकै छियै। भौजीके जाइ छियै कहै लए कि भौजी, हम लड़की देखब तबे हम बियाह करब, तऽ नहि हम ओना करब। हे, कतऽ छियै? या घरे में छी। हे, एम्हर आउ। रुको। जल्दी जल्दी आउ। रुकू तऽ तोरी के जरना बना के कहलियै, जरना फाड़े के भोज भात के लागी। कहू कथी ला धधाइल रहै छी? आ कथी कहलक बौआ? बौआ के केना है की? सुनू ने। कथी? कथी कहै छलै बौआ? हाँ। जे हम लड़की देखब तभिए बियाह देखी करब। तऽ हे, पागल भऽ गेलू छोरा। ओ लड़की देखते तऽ लोग गांव समाज में लोग अपने से जते लड़की देखा, हम देख लेली तऽ ओकर दुश्मन छियै। कोई जे नहीं देखो तऽ हम बियाह शादी नहीं करबे, हम नहीं ओना करबे, हम चल जाए फेर के? बौआ। सी काहे छोरा? घरे में। अरे शिवा। मुंह लटका के बैसल है। शिवा रे सार, बियाह करती कि गाय जे दूहते? तऽ है देखाइयो न तऽ कथी भेल? जे मुंह लड़के रे, शिवा छे। हाँ भैया। रे हमरा तऽ। हाँ एली भैया, की कहै छ? रे कथी कहै छु भौजाई? भौजी कथी कहै? हाँ, कथी कहली भौजाई के नहीं तू रे? कहै छलियै जे लड़की अरे देखबै तू तऽ हमर बियाह ना कटे, लोग बुझते ओहि गांव में बुझते हम बियाह के सब उ बेटी वाला कथी बुझती रे कि आब सब चीज भल तब लड़का लड़के के देखते। भैया, तू ओहि बेरा नहि लड़की देखने रह? हाँ। बड़ मोटायल तऽ हमरा जे छै मतलब बुझाय। तू मोटाइल है। तऽ ये सुनू, अहाँके लड़की पसंद है, हमरो पसंद है, आ जब अपना दुनू के पसंद है तऽ बुओ के पसंद है, बस एक बार जाके देख। चल सार चल, ना कटे, चल। पढ़ा लिखा के तोरा हम पर चुप न यहाँ। कौन? कथी? देखियो, बात है इज्जत के। नहीं, बढ़िया से यानी कोनो बहाना से देखा दियो। तू चुप। हाँ, चलू जाओ। ना कटाबै छै दुनू देवर भौजाई मिल के लड़की सिखा बुद्धि कर ले। पसंद रहती तऽ बियाह कऽ कऽ ए, नहीं करबै। लड़की काटे वाला है, देखती ना तब देखते रह तऽ जेतै। उ लड़की देखै काटे छै वाला तऽ है। देखा देना अहाँके। एते सुंदर लड़की रे, अपना गांव में नहीं होन लड़की, अपना गांव में होतु हन लड़की जे लोग देखते तऽ देखी देखे लागी ओकरा लाइन लग जेतै। देखो भैया, तू कुछो कह बुझलह, लेकिन हम लड़की देखबह तऽ देखबह। देखै छियै एको रति लाज शरम लगै छै? देखै छी। ओहिमे ओकर लाज शरम के नाम कोन बात? सहिए है। एहिमे सही लाज है। शरम के कोन बात? चल चल, अभी चल चल ना, चल आ, तैयारी हो गया। चल चल चल, तैयारी हो, चल। आब मुरी कथी नीचा कहने छै? सुनू ने, कैला एना हुरपेटै छियै? हुरपेटी नहि छै, हमर भाई बड़ लचको है, बुझलियौ? कथी कहल कि भैया पढ़ल लिखल, ई मॉडल जमाना है, ई जमाना में लोग हमरा अहाँ जकाँ है ना, तऽ कहल कि लड़की देखबै, देखियौ अपने केना लऽ जाइ, एहि दुआरे हुरपेटी छै। ओहि दिना तऽ अपने कहने रहली कि हमरा खानदान में लड़का नहीं लड़की देखे। यो अपने के तऽ कहने रही, मुदा एहि समय के लड़का सबके नहि बुझै छियै। ठीक है। हाँ। ठीक है, हमरा देखावा वाला है कि हमरा ओहिमे कोनो कोन दिक्कत हाँ नहीं है। हम लड़की हमरा बैठल है आर या लड़का है भेलै। आ हमरा खुद लड़की स्वयं पसंद है रे। रे मुड़ी नीचा रहबे कने करा, देखी ना देखी ना। भैया हम एहन लड़की नहीं करब, छोड़ दही, हम नहीं करब, हमरा नहीं रे सर नाक कटेबे सर, हम चमड़ा फाड़ि देबो। ना करिए कोई बात। सर यो अबै छै लड़की वाला ओयो और जेहन से बजै छै खराब लड़की रे। हौ खानदान में कोई यार आँय चुप। सर पढ़ लिख लेले है, 2 अक्षर तऽ बुझै छी से नाक कटो देतै, हमरा नाक कटा देतै। जे कहै छी से कर, दुश्मन छी हमरे। एते एते दहेज 7 लाख रुपया देलको तोरे पर देलको। बेवकूफ नहीं तर खराब है, तोरा से नीक लड़की है। चुप चुप न तऽ काटि देबो हम। कहली है ए पूरे पसंद है, पूरे पसंद है पूरे। कैला एना मुँह लड़कौने है के? लाज लगै छै नहीं बुझे आजकल के लड़का रे, मुड़ी उपरी कर न। लजेबे नहीं करे एनहर, अहाँ के लेल लजाइ छी यौ। पढ़ल लिखल छी ताहिमे अपने इंजीनियर साहब छियै। अहाँ कथी भेलै? नहीं बुझलियै, लजा गेलै। से रहने रे सर, मिर्गी जकाँ करै छै। यौ की कोनो पैते नहीं है ना के? आहा पूछी ना, लड़का देखे लेली अब दोहरा के ई ठहरा रे एमर तक ई लड़का के कोनो भैया दिक्कत तऽ भेलै। नहीं ने अपने के? नहीं कोनो। खुशी से बोल करा, रुक न। एहने मुँह लड़का सब दिन से हेबे करे। यौ कहली नहीं सब दिन से धिया पुता से ई पढ़ै छै बाहर से कनिका लजकोकर भऽ गेलै। पढ़ल लिखल आदमी पहली बार आहा, लड़की देखै देखी तऽ। छियै। नहीं संस्कारी है, संस्कारी है, हाँ, संस्कारी है लड़का। आ बौआ जाओ, अहाँ जाओ भेलै। अच्छा ठीक है, तब सब बातें लड़को देखे लेलकै, एक दोसर के लड़कियों देखे लेलकै नहीं सब है सुनू, देख तऽ लेलकै आ खानो जे खा लेतै ने तऽ ओ एकरा हाथ खाना के विवाह होती तकर बादे खाई। हमरा सबके खानदान में पहले न खाई तऽ जिद कऽ लेलकै या ओहि दुआरे लड़की देखा लेलियै। आ खाना उना के की अथी करी भैया चलो चलिए। अच्छा अच्छा उठ उठ उठ, होते होते लेट ठीक है ठीक है, नमस्कार लिए लिए। हाँ नमस्कार सर तोरा चल न गेलै दुनू भाई कखनी कहाँ आ एखन तक ल नहीं औले। लड़की देखलकै कि नहीं देखलकै की भेल? जाइए औले कथी भेल? कथी भेल? नहीं कुछ भेल बा। झूठो के अहाँ सब हमरा फसरी लगबै छी। कथी ला फसरी लगाबै छी अहाँ के? हम केला फसरी लगाबिए? तू हमरा छोड़ दिया, हम नहीं करब। नहीं करबे बियाह तऽ के करतै बियाह? पड़ोसी तो करते वो लड़की से करते। ये बड़ सुंदर लड़की है, बड़ सुंदर लड़की है। सुथर है। हम नहीं करबे, जब छोड़ दू। अहाँ के लड़की नहीं पसंद पड़ला? ना जबरदस्ती हमरा बियाह कर, बियाह कर, हम नहीं करबे जबरदस्ती बियाह। आ ये लड़की के फोटो हम देखले, हमरा तऽ बड़ सुंदर लागल लड़की। बड़ सुंदर लागल अहाँ दुनू प्राणी के बड़ सुंदर लगे, हमरा नहीं निमन लगे। ये बौआ कर लू, बड़ सुंदर लड़की है। यहाँ के मन में कोनो भरम है बुझली कि ने? सुनू नहीं कानो एना कहू कौन लड़की है बड़का आदमी भ के लोग सुनते तो कथी कहते? हमर साथी सब जो होते देखते कथी कहते? ये कि हम लड़की से के हम लड़के से देखबे कहू? हाँ कहू ना तो कहे नहीं एकटा मंगने रहिए गोर गोर मिल गेलै कर की हमरा किस्मत में लिखल रहे यह लड़की। ये मौगी लखा गौना नहीं करवा, जे लिखा गेल से सटाइए गेल। ये पागल तागल नहीं भऽ गेल? नहीं कानो अब जे भेलै से भेलै। बच्चा लेखा गौना नहीं करू ना। कथी के हल्ला होइए? अही रे बा कथी भेल रे? कथी भेल एकरा? कहै है लड़की नहीं पसंद है। कथी लड़की नहीं पसंद है? रे सार तू हमर नाक कटाबै छे, लड़की नहीं पसंद है। रे रे सुन त रे, कथी के खराबी है लड़की में रे? नाक तोर कटे है उ लड़की कहबे त तोर नाक कते बड़ के भय त। हे रे देख छोरा, हे एकरा समझा दियो, समझा दियो। सरे सारे रे अपना गांव में वहां लड़की है ठीक है नहीं आई वो वैसी लड़की नहीं ठीक है नहीं एकदम। तू कह दे छी एकरा चुप रे। अब हम की जाने गेलिए साथे में ज्ञान नहीं कहना। चलो उठ ये रे लगी त गबे। हां ये गीत गा के सुना। त किस्मत में उ है त तोरा गोर कथा से होतो सार, हम माटी के मूर्ति बना दियो आ ओकरा से बियाह करा दियो। अच्छा चलो गोर आदमी के कार्य भेटबे करे यहाँ के भैया कर किया त हम गोर की केना? हां सार नहीं त जोरी मिला के न करती कहां दी बेगर जोरिए करते रे। तू कारी उज्जर छे त उ कारी त भेलै न, धिया पुता पियर होतो।